साड़ी उठाबै आ पाप से मुत देबै सिपाही हो जा ककरो बजबऽ के छै ये ककरो बजबऽ के छै ये शांत रहत कि नहि रहब? देखियौ मंगला बौआ एना भऽ जाइ छै की करबै तामसमे एना भऽ गेलै मनसँ तोरा कहै छियै जब बाजऽ नहि अबै छै तऽ टुप टुप नहि बाजल कर हमरा बाजऽ दे। कनिया हाँ मुखिया जी सब बौआ जे जाइ छलै बाहर काज करै लए हाँ तऽ मुखिया जी से 1000 रुपैआ पैंच नेने छलियै। के अहाँ? हाँ बौआके देने छलियै, ओ बाहर जाइ छलै ने। हाँ तऽ कहू ने। आ 3-4 महीना भऽ गेलै। हाँ। आब ओ कहै छथिन जे हम तऽ देने छलहुँ 10-15 दिन पर, 10-15 दिनमे घुमा देब। आ ई 3 महीना भऽ गेलै, आब ओ 10 टके ब्याजसँ 1000 के जोड़ि रहल छथिन। तऽ बौआ जे पाइ पठेलकऽ हँ ताहिमे सँ दहक ने पाइ। कहाँ बौआ अभी पठेलकै? पूछि लियौ फोन कऽ के, हमरा नहि भेजलै अभी पैसा उसा। कहलकै अगला महीनामे भेज देबै एके मरते। एके मरते? हाँ। यानी 3 महीना छौड़ा के गेला भऽ गेलै आ जाइते नौकरी पकड़ि लेलकै। माय के देलकै 2 महीना के पैसा, हमरा कहाँ देलकै? एको माय महीना के के देलकै पैसा। 2 महीना के तऽ पैसा? हमरा पैसा ऐं? देलकै। पूछिए हम ओकरा मालिक सँ। छियै कि हुनका? नहि नहि पूछिए माय सँ पूछिए बजा ने कऽ। माय से। ऐं? नहि हमरा दै, बाप हमरे रे खोइचा बाप। में दै है कमा के। तऽ तोरा खोइछा में नहि दै छौ, बुढ़िया के कथी लए नाम लगबै छह? पूछिए ने बुढ़िया के बुढ़िया से एकोटा तऽ। पाइ दै छै? नहि बुढ़िया के पैसा ऐं? नहि दै है। की भेलै? ऐ एकर घर वाला तोहर बेटा हाँ। तोरा मनी आर्डर देलकऽ हँ? दिमाग उमाग सठिया गेल यऽ अहाँके? की छौड़ा जे अबै छै 6 महीना पर साल भर पर आ जाय लगै छै तऽ 500 रुपैआ हमरा चोरा के धरा दै छै। से तऽ अहाँके पहिलहुँ हम बतेने छी। आँय जे हाँ। बेरमे 200 रुपैआ अहाँके देने रहै, 500 रुपैआ हमरा देने, ओहो हम लैते नहि रहियै, कहियै कि न रख ले रख ले, तैयो जबरदस्ती हमरा देलकै। मनी ऑर्डर हमरा कहिया दै छी गे? हमरा कहिया देलकै? कहिया भेजलै हमरा जे कहै छी अहाँ दुनू? घर में जोड़ै छै ई मनी ऑर्डर एकरा आबै छै, ई हमरा कहै छै। हमे ई जान कहै जोड़ै छै छियै, हमे कि सीधा पानी लाबै छियै जे हमरा ई कहै कहै छै पाइ जे पठबै छै तऽ माँ के अकाउंट पर पठबै छै। देख हमरा दै छै। मुखिया जी से 1000 टाका लगेने छौड़ा के पठेने छलियै। एते बड़का झूठ किया बजै छै? बेटा हम जनमेने छी से तऽ हम मनी ऑर्डर लेबे नहि करै छी, आ तू दोसर घर के दाई आयल छै से ओकरा से मनी ऑर्डर मंगाबै छै? पूछियौ ने तऽ फोन मंगाबै कऽ छै तऽ कोनो पूछियौ बात नहि छै, तऽ झूठ किया बजै छै? हमरा आँख किया उठबै छै गे? आब किया उठबै छै? नहि पूछियौ नहि ने। आ पाइ छौड़ा पठबै, हम जे फोन देखी तऽ। करै छियै तऽ कहैया कि पाइ पठा देलियऽ। नहि पठबै तऽ छियै पाइ एकरा रस्तेमे खाता कथी पर। छै? पाइ आम गाछ पर लटकि जाइ छै आ कि कटहर बबूर पर लटकि जाइ छै? यहाँ शपथ कहै छी हमरा पाइ नहि पठाबै छै। ए, जाय काल जुतै अखन किया मुखिया खाइ जी छियै? हमरा बेइज्जत केलक यऽ। एहि बेर छौड़ा आयल छलियै जाय लगलै तऽ ओकरा देलियै 1000 रुपैआ, आब 10 टके ब्याज जोड़ि कऽ मंगै छथिन, 15 दिन के लेने हम अहाँ छलियै। शपथ खैलियै ने? हाँ। हमरा पाइ एकोटा नहि दै छै, जाय लगै छै हे, तऽ उहे 200 400 500 पाइ हमरा तू धरा करै दै छै। कथी छी? नहि तऽ बाप भेज के दै छियै पठबै माय छी। या बाप या भेजै छै। हमरा तऽ लगैया सएह। ए, ए। अहाँके पाइ लेके हमर माय बाप कथी राजा भऽ जेतै की? आँय गई भिखमंगा तऽ पहिने छौ, हाँ तऽ आब राजे हेतौ ना? हाँ हैं? अहाँके पैसा लेके राजा भऽ जेतै। देख ले बड बुढ़बा, मुँह। एना नहि होतौ। हाँ। एकरा कए दिन से एकरा हम कहै छियै कि हमरा 200 रुपैआ दिअ काज यऽ, तऽ ई हमरा पाइ नहि दे। हमरा जब पठैतियै छौड़ा पाइ तऽ हम एकरा से पाइ मांगतियै? अहीं कहू ने, हम जोर चित के नहि लेतियै? हाथ से तरकारी लाबऽ पड़ै छै तऽ एकरा से 100 150 50 रुपैआ मांगै छी। अहाँके अपना दिमाग हमरा नहि तऽ की समझ, हमरा चीनी के बीमारी अइ, दवाइ कते दिन से नहि अइ, चीनी बढ़ि जायत आ हम लटपटा कऽ खसि पड़बो, मरि जेबो। मरियो हाँ। जाउ ने तऽ देखै छी घर के सुनै छी बोझ हटि अगै, जेतै। सुनै छी? मरि जेबो, मरि जेबो। सुनै आँय? मरि जइयै? आँय? मरि जेबो ने तऽ के कमा कऽ खिएतौ? आँय? कमा के खिलबै एकरा छियै। एकरा आ नीक जकाँ दियौ ने। सौतीन के बेटी के बोली निकले छौ तोरा, खुरपी से मुंह चीर देबौ। समझ रखिए तो बेटा के कमाई हमर रखै छै तऽ सीधा सीधा अहाँके नहि बाजल दैया कर। कमा के हमरे दैया खोइचा में। बात बजिते छै तो। आँय? गै, मुँह बेसी चलै छौ, बेसी चलै छौ मुँह, बेसी मुँह चलै छौ, आँय? बेसी मुँह ऑर्डर चलै छौ। रखै चाही। हैं? गर्मी में बात नहीं कर, उ बेटा हम जनमेने छियै, बुझले? बाप रे। मतलब ये कर पैर तोड़ दीती। धोछिया ये सौतीन के बेटी, भैबा कटनी के बेटी, धोछी के जलमल। गै, प्रेम शब्द के तऽ कोनो कनिकबो टपकबे नहि करै छै जखन बजै छै लगै छै बहुत भेल बोलीमे। उठ हाँ छौड़ा के फोन मिरचाइ जे आबै छौ तऽ चुपचाप कही कि माय वाला खाता पर पैसा डालल करू अगर नहीं कहलही तऽ तू बुझ रखिए बरहर टका तोरा मुँह के खाता बंद कऽ देबो बरहर टका तोरा पिचका चल देबो चल निकाल चल चल अरे बुढ़बा तो सोचैत रहले कि हमरा हमरा खाता पर मनी ऑर्डर आबै छै आँय बाजार हाट जाय कहै छी तऽ ई धोचिया के जलमल से हम लै छी 100 गो 50 रुपैआ कहलकै जे माँ के खाता पर भेजै छै ऐ तैं तोरा पर शक भऽ गेल ना ते बड़का रोआ छै घर में हम सकसा के मार देब हम धोची के जलमल सौतीन के बेटी कहू जल्दी छोरा के फोन करिए पाइ साथ में पाइ हमरा के फोन लेल लगा के तरसि दिए गेल छी। आ ना तऽ भले आदमी जकाँ कहियै कि हमरा लोक खाता पर करैया पैसा हमरा। हमरा अगर दिन ता आँय? नीक छौ तब ना तऽ कोनो बाते नहीं छी आ घर में आबिते मलकिनी बनऽ लागल हौ हौ की भेलो कहलियै कि जे पाइ किया नहि दै छौ कोन पाइ गे कहै छै कोन पाइ आइ हो ओहि दिन जे तू हमरा मायसँ ललहु रह 500 रुपैआ तऽ भूलि अच्छा गेलहो। अच्छा ऊ पैसा दऽ देबौ अभी काम धंधा नहीं चले है काम धंधा चलते तो दऽ देबौ कहिया देबो तू ही कह जे कते दिन तोरा पैसा लेला भेल आ अपना मन में लोग के ख्याल विचार होइ छै जे जही मने हमरा कोई तुक तरफ पर देलक पैसा तकरा हम दऽ आइए है तऽ हम बचा लेबौ कि गाँव छोड़ के हम भागि जाब आँय एते के खेलिए जे देबे नहीं केलिए तोरा हम बचा लेबौ एकर की माने तू गाँव में रहबो सब दिन तऽ तोरा लोग पाइ छोड़ने फिरता सब दिन आ अरे जहिया पैसा एते हमरा हाथ पर तहिया तोरा दऽ देबौ तें दर उहे चलते हम तोरा अगना घर नहीं जाइ छियौ तऽ तोरा कहे के की मतलब होला जे तोरा जिंदगी में पैसा नहीं हेतौ तऽ तू पैसा नहीं देबो हमरा माय के अरे देबौ पैसा देबौ कहिया देबो एगो टाइम ले टाइम अब केना लियौ पैसा हाथ पर एतै तब ने देबौ तऽ नहीं जे उपाय रहै छै तऽ कथी लए अंगने अंगने छिछिया फेर देख उपाय के बात नहीं राजा से रंग तक सबके रुपया के जोरी पर है खन तऽ के जरूरी बुझली पड़ै छै तऽ लोक लै छै जही मने तही मने दऽ आबै छै तोरा नहीं तऽ नहीं गरार रहै छै हाँ, पता गरार नहीं गरार नहीं को हमरा कह देलियो कहबा नहीं तऽ की गरार दू साल से रुपैआ केन के राजा के पैसा के जोरी पर तो भिखारी के पास जा भिखारी के जोरी पर तो राजा के पास सब दिन तू राजे रहबी एक दिन राजा नहीं। पर जो बने है परजा बन छै तऽ तोरा नहीं तऽ नहीं हमरो आर के माय बाप ले नहीं देनी कर छै तोरा आर नहीं तऽ नहीं गद अथी गरार छै खा ले छै, गरार नहीं पड़ल रहै छिए छै घरमे। देबे करबो रुपया जिंदा रहबो तो देबे करबो मर गेले तो कोई बात नहीं बुरे जेतो तऽ मरे जा ने मर जा ने तऽ बुझबै मर गेल हो तोरा कहने मरी तोरा 500 रुपया के लिए हम मर जइयो मर हाँ? जाइए तऽ एहन बात के तू बजै छह तू पाइ ले हमरा पाइ लेबऽ हाँ, तोरा पाई देबो टाइम ले एगो पाइ देबो पाइ देबो ने टाइम ले तऽ सब दिन कहै छै देबो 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 लोक मर जेतै तऽ तू सारा पर दे जो तोरा भेज देबो घर पर भेज देबो नहीं तो कहिया देबो से टाइम ले आ नहीं तऽ जाइ छै अपना माय के घरे भेजबा तकर भाई के बाद कथी घर भेजबी कथी कर दो हमरा मन रहतो दे के तब ना देबो नहीं तो कत जबरदस्ती तू ठोट पकड़ केना नहि देबो नहि देबो तऽ घर से बीत बर्तन उठा के लऽ अयबा बीत बर्तन 500 रुपया ला तू बीत बर्तन तू लऽ लै छी 500 रुपया कतौ से फ्री में आबै छै फ्री में फेकल आबै छै छै। लबे ने 500 रुपया अरे छोड़ा कह दे छो हमरा से मुंह नहीं लगा तू जे कर हमरा देली से हम मुँह नहि लगबऽ ए तो लड़की जाय छै तें छोड़ तऽ दे छोड़ कथी दे करबो? तू कथी लड़का रहतो करबो? तो उठा उठा के बाजार ती की तऽ तोरा छोड़ देबो बार उठा जा अपन उठा काम कर पटक। जाइ छै तोरा माय के घरे आइ अपना माय के भेजबे तऽ आब तोरा बाप से भेंट होइ चल तऽ बुआ सब चीज काका हँ कतऽ जाइ छथिन अहिना बाध दिस जाइ छै कनि खेत पथार देखै लए आ छुछुरो बौआके संगे लऽ जाइ छथिन हम ओ देखै लए जाइ छी गाछी गिरी ओ अहूँ घुमै छियै हँ ओ कहलियै ने कि एते एते रातिके जे 2-2 बजे रातिके झगड़ा करै छथिन आ हल्ला होइत रहै छनि से नीक लागै छनि सुतल नहि होइ छै काका घरमे बुझलखिन कतऽ जेबै से कहू 2 बजे राति तक हँ घरमे जे झगड़ा करै छथिन तऽ अहिना हमरा अङ्गना आवाज जाइ छनि बुझलखिन हमरा एकटा कह की तो जनानी छह कि मरद छह हम जनानी छियै मरद किया हैं? रहबै से पहिले कहू तऽ भरि राति जागल रहै छियै सुनै छियै हँ भरि भरि राति सुनैत रहै छै ने अतबे काजे छै हिनकर कान सुनैत पथने रहै छै ककरा घरसँ कने आवाज हेलै हँ आ पहुँच जाइ छै ओकरा शिकायत करै लए सुनत कान नहि पथने रहै छियै एतबे हमर काज नहि छै ओ काज छै हिनकर जे भरि राति लड़थिन आ लोकके जगेथिन ई की हाँ। कहऽ चाहै छथिन एकर मतलब अहिना बाप रे करथिन? एकटा झगड़ा आवाज तऽ हमरे घरसँ होइ छै ए होइ छै ई किया सब नहि कहै छै घरमे। जे राति कऽ निकलै छै दोसर के सामान गायब करै लए अच्छा ए? हिनके तखन हिनके सामान चोरी कऽ लेले ए? हैं? लबर लबर आ नहि करू, हमरा लबर घर हम नहि करू भैरा झगड़ा करबै तऽ नहि कहब से कका घरमे भरि राति होइ छै हां भरि राति होइ छै 2 बजे राति तक कान नहि देले छै क क क ए बौआ अरे छुरछुरिया छुरछुरिया, एकर छुरछुरिया काज करै छै छथिन। पूरा गाम में सबके घर में राति में जाका टाट एना के क क कान लगा ओ के देखतौ। अही जकाँ आ भोर में अही जकाँ हुड़के सौंसे हुड़के मारैत डुगडुगिया पिटैत रहतौ डुगडुगिया ओ हाँ। बूढ़ भऽ ए। गेलौ आ नाक लगले अभी हाँ, तक बुझलियै आ ने तोरा तऽ लगै सबके छौ घरमे कि झाँका लगै अगे छै एना एना। की? अगे 45 बरस उमर भऽ गेलौ आ तोहर जे आ भऽ गेलौ एखनो 60 लागै बरस छौ से, हाँ, हाँ? एतबे तोहर जे काज 60 करे बरस भऽ गेलौ, 80 बरस भऽ गेलौ, सोच मरि ना। जेबै से बुढ़वा गई अपन बुढ़ौरा घर अहाँके रहि गई गेल। अपन घर में तू झाँक मरि ना जो तू एक चुरुक पानि पी अपन के मरि घर जो। निहार ना हमर घर नीके छै, हैं? कहलकै हन जे 17 दू टा बजे रातिमे छेद छौ झगड़ा होइ अपना छै। घर में। अपना घर में 75 टा छेद यऽ से नहि देखै छियै 17 टा तऽ देखै काका छियै से कहू भरि ना। राति नींद नहि आबैया कहियो लाउड नींद होइ स्पीकर छै। बजबैत रहै छथिन स्पीकर लाउड स्पीकर टांगि लिअ आ माइक में आवाज दऽ कऽ अनाउंस कऽ कऽ अगे लोरू। बजबे करबो बुझलियै ना? तोरा नहि नीक लगै छौ ना तऽ कान में तूर ठुसि कऽ आ हम सुति रह नहि, पूरा हैं? समाजक लोक जे हे, तोरा घर में जाइ छौ हगै लए अपना हे, घर में हगि गेलै, गई, अपना घर तोरा में घर में हगै लए जाइ छियौ किया हगै हैं? से पहिले कह ना जे तोरा खराब लगै छौ हमरा किया ने खराब हम लागत? अपना अपना घर में घर में रेडी हो, बजाबी अपना घर में मुँह, बाजा अपना लोहिया में, बजाबी थारी में, बाटी में, लड़ी सब चीज में त लड़ गा ना खूब का हैं? नाक टी कटवा गा ना पूरा हाँ, गांव के लोग आ थूक तोहर दे तऽ नाक बड़ लागल हमर छौ। त ठाढ़ छै हैं? लेकिन होया नाक छै सौंसे ठाढ़। टोला थू थू बाल करै छै। बच्चा सबके हे, चल रे। इंसान बना के रखने छै चल रे कहलकै चल की ना पैखाना पर जे ढेपा फेकबी ने अच्छा, मैया अपने अपने मुंह पैखाना पर छै पड़तौ। देखने तो हाँ, थूक मेल देखै नहि छी कहियो तेना पड़तौ से ने कहै हो तोरे जकाँ बूढ़ो कपड़ा आर धोइ छी की हाँ धोलियै कपड़ा आओर सब बढ़िआँ हाँ आइ केने से फेर केने? आबे नहि करै छियै हाली घर उर। केना एबै पढ़ै लिखै लए चलि जाइ छियै हमर माय असगरे छै तऽ घरपर काम काज करऽ पड़ै छै ने किया नहि आबे पड़ै छै अकेले देखैमे नहि मोन लगैत रहै छै अच्छा लुरि व्यवहार कनि सिखै लए चलि जाइ छी सिलाइ मशीन चल सिखै छियै तेँ नहि आबै छै टाइम नहि बचै छै कहलियै कि देख आबै छलियै टोला पर से मंगल भैया मिललै ए 500 रुपैआ नहि लेलकै हमरा मायसँ 2 साल भऽ गेलै लेला तऽ देल नहि कहाँ देलकै एखन तगेदा देली तऽ हमरे पर देखियौ ने झझकारि कऽ बजऽ लगलै हमर सास देखने छै एते मारे पीटे है अभी कुछ कहीं के नहीं अभियो मारि उड़ के गेलै उधरे अहाँके हाँ। कथी लए पैसा नहीं भेजे तऽ हमरा गलती है बेटा कह के तोरे दै हो हमरा कहाँ से दे है जे हम दिए आ मालिक है उ मनकिनी है उ आ करे हमरा कहे बुढ़िया सब दिनके एहने छै काकी हमर सब दिनके एहने छै देख, सुनू ने तऽ पैसा अहाँ हाथके भैया नहि दैया से नहीं कहाँ भेजले अभी 2-3 महीना से हमरा थोड़ी दै है जे हम ओकरा दिए बुढ़िया के मनकिनी अहाँ है तऽ की अपने। करैया भैया पैसा नहि भेजैया तऽ नहीं हम की जाने की करे बुढ़िया के दे होते बुढ़िया के होते कि नहीं दै है हँ ओकर आदते छै खराब पहिना करै छोटकी काकीके सब सामान लऽ लऽ आ ऊपरसँ आ कहै कि उहे चोरा लेलक एना कहलक झगड़ा के आदमी झगड़ा नहीं पते है हाँ। कोई रहे है देखे नहीं छे नहीं। असगरे रहे है खुला कोई केकरो नहि पटै छै सब दिनके नंगटी नी काकी छैहे आ कहे छै कुछो तऽ हमरे मारे है पीटे बेटा के ना फोन करके कहते कि पैसा आ बेसी दही मारिए तऽ लैयर किया चलि जाइ छी हम तऽ अहूँ मारब नीक जकाँ चलि जेबै हँ तऽ मार फेर जेतै के जाहि घर जेबै ने ताहि घरमे चिकन के साउसके टघरा देबै ठीक छै जाइ छी जीतबै थोड़ी देखै छी हमर सास के मोटायल कोई बात नहि कोई बात नहि जाइ छी हमर माता के काम करै जाइ छी कहली केना कि भौजी के भेंट कऽ लेब। बौआ कते हिम्मत जे लड़तै सबसँ कोनो बात कहतै की भेल चाची की हेतै बौआ की कहै छी ई घंटी काका नहि है हाँ। ई बुढ़वा केहन छै से तऽ बुझिते छियै एतेक पुतोहके मारै पीटै छै मतलब लड़ाइ करै छै ई 2-2 बजे राति तक अगल बगलमे घर रहतै तऽ लोकके कान नहि छै से पहिले कहू सुतऽ तक नहि दै छै आ से जे जाइ छलै कहलियै हँ जे ई टोला मोहल्लामे रहि कऽ ई नीक काज करै छथिन ताहि खातिर हमरे संगे लड़ाइ केलकै तू चुगली छह तू ई छह तू लोक अङ्गनामे टाट फाड़ि कऽ जाइ छहक झाँकै लए आइ तक देखलियै ककरो अङ्गना टाट फाड़ि कऽ लोक देखियौ झाँकै चाची लए? अभी के जमाना ककरो नीक बात कहै के लेल नहीं है बुझलिए से तऽ नहिये छै। ककरो अगर नीक बात कहबै ने तऽ कहते कि हमरा ई सिखाए रहल है हमरा से दुश्मनिए केने है हाँ खराब बात आ खराब कहैया बात उल्टे हाँ मरै छै तऽ अभी के समय है जे बीड़ी पिया ने ओकरा सिगरेट धरा दियौ जे सिगरेट पिए ओकरा गांजा जे तारी पिए ओकरा दारू पिया दियौ बुझलिए जे पोखरी में डूबे करते ओकरा समुंदर में ठेल दियौ तब लोग के कहते कि ई हमरा लिए भलाई करे है ई बात अहाँ ठीक कहै छियै बुझलियै लेकिन की कहू बौआ लोकके रहल नहि जाइ है तऽ कोनो बात ककरो लोक कहि दै छै नीन नहि मारे होइ है छै कन कथी बुझलियै? लए? आब किया नहि गेलै कथी लए मारै छै नहि मारै छै से एक तऽ पातर छीतर कनिया है उएह कन ने, बच्चे से घर वाला पहिले एता नहीं रहे परदेश रहे आँय? है आ जेकर घर वाला नहीं रहते घर पर तऽ की ओकरा बहू के लोक मारि देतै सएह बुझियौ ने आ अनलकै जे दिन बियाह के ओहि दिन देखलकै ओ कनिया केहन छै एक लीवर के छै आ तकरा चुर्राम चुर्रा काँय काँय हरदम होइत चाची हम तऽ अपने परेशान छी ओकर क्या छोड़ नहि कर लुटबी तकरे माय से हम 500 रुपया लेलिए बुझलिए जो या रास्ता में भेटल तते झगड़ा केलक तते ओ तऽ लड़की जाइ छलै तें दुआरे छोड़ि देती हन तेहन गारि बात हमरा दिए कैला मुँह लगाबै छियै आ पाइ लेलियै तऽ दऽ देती है ना ओ तऽ बुझते छियै ओ देखियौ छोटका चाची बदमाश छै से जकर पाइ लेलियै तऽ हम कोनो पचा लेबै कि गाँव छोड़ि के हम भागि जेबै आइ ने काल्हि तऽ देबे करबै से हम अहाँ बुझै छियै ना आँय? गाँव समाज के लोक नहि बुझत गाँव समाज के लोक बुझत हमर खा कऽ पचाए लेलक तऽ लड़ै वाला के कोनो चीज के ठेकान छै से उहे पहिले बात कहू मैं ना। कहै छी कोनो गाँव बात लए झगड़ा गाँव ठानि दै बुझियौ छै। गाँव ठीक नहि है आब आदमी सब गाँव के नहि ठीक है सबसे देखै छियै सब ढुसि के ढुसि लड़ै ला चाहैए लड़बे करे बौआ हे जाइ छियै अंगना बुझलियै काम ठीक है, छै, जाउ। बुढ़बा, दसरा हमहूँ के जाइ छी खराब कनि कनि कऽ गाँव देलक, तरफ। की जाउ, कहै छी, जाउ। बुझलियै काकी हँ कतऽ गेल रही काज से गेल छली की कह ने बढ़िआँ छियै ने हँ ठीक छी कहली हँ जे सौंसे गाँवमे गुदुर गुदुर होइए अहाँके पुतहु दऽ हमरा पुतोह दऽ हँ की भेलै जे लोक आर कहै छै बड्ड मारि कऽ मारै छै कहाँ दिन पैसा कौड़ी लए हल्ला गुल्ला होइए के कहलकौ जे हमरा पुतोह के तेल से ससारै छियै कि मालिश करै छी तोरा के कहलकौ अहाँके खोजऽ गेल रही अहाँ अङ्गना एहि बाटे गेल जाइ छलियै ने तऽ ओतऽ मंगला भैया सब पैसा लए झजमझ हमरा भऽ गेलै हाँ। तऽ कहलियै जाइ छियै काकी मिलतै तऽ कहि देबै काकी देखियौ 2 साल भऽ गेलै मंगला भैया रुपैआ लेलकै हमरा मायके 500 से देलकै नहि तऽ ओएह गेलियै अहाँके भेँट करै दुआरे तऽ अहाँ रहियै नहि तऽ कनिया मारि कनै छलै तऽ हम पुछलियै की भेल तऽ कहलकै देखियौ एना दिन छै एना राति छै। ओहि भैबा कटनी के तऽ दिने आ दिन भऽ गेल छै देखियौ ओकर तऽ दिने आ दिन भऽ गेल छै एगो बात बताउ हमरा घरमे नून पड़तै तेल पड़तै उपासे रहबै कि हम कहै छी नून चाटके पानि पीबै तोरा मतलब छौ कि दुनियाके लोकके की मतलब तोरा घरमे बैगनके झोर बनै छौ कि अदौरीके झोर बनै छौ हम देखऽ जाइ छियौ नहि ने देखऽ जाइ छियौ तऽ हम अपना पुतोहके काटिके गाड़ि दियै नैहरा पठा दियै कतहु भगा दियै कोनो मतलब नहि छै ककरो केकरो कथी लए मतलब रहतै आ मतलब केना नहि रहतै मानि कऽ चलू सब दिन माय पितियान अहाँके मानली जाइ छली नीक बेजा कोनो उठै लए बैठै लए तेँ ने कहै छी बेटी नाते जे बेटीमे आ पुतोहमे कोनो फर्क छै आ एखनी बूढ़ वृद्ध हेबै तऽ ना, ना, पहिले पुतोहके शरणमे जइबै कोन साबुत छी कि हमर पुतोह साँचे बजै छी झूठो बाजि सकै छी ने जब साउसे पुतोह छियै तऽ उ कोनो रंग के खोंच उ हमरो लगा सकै छी हमहूँ ओकरा लगा सकै छी देखियौ किछो छै आ नहि छै हम तऽ नहि देखली अहाँके नहि देखै छी ओकरा आ मानि कऽ चलू भैया जे कोनो छौड़िए मौगिएमे उड़बैत हैत पैसा तऽ बेचारीके देबे नहि करै छै तऽ अहाँके कतऽसँ देत ए देबे नहि करै छै बाप रे बाप छौड़ा अबैया तऽ जाय लगिए तऽ चौक पर गाड़ी पकड़ाबऽ जाइ छी तऽ हमरा कहियो 200 6 महीना साल भर पबी तऽ 200 माय रख लेना माय रख लेना कोनो दिक्कत होतौ तऽ कनियाके कहिया ही मौगीके दे तऽ उपाय करी एहि बेर गेलै तऽ हमरा 500 रुपैआ धरा के गेलै देखियौ काकी अहाँ मानू आ नहि मानू ओहि टोलमे हम तऽ अहाँ जनिते छियै जे हम पूरा गाँवके लुतरैया छौड़ी छियै अङ्गने अङ्गने बुलैत रहै छियै ओहि झरकली काकीके बेटा एनाही करै छै छौड़ी मौगीके पीछे सबटा रुपैआ खर्चा कऽ दै छै आ झूठेके कहै छै हम बहूके दै हमर छियै। बेटा एहन नहि भऽ ए, सकैया भऽ सकैया, ओहने कहै हैत। छियौ ने कुमार बार छै तऽ कुमार बार जकाँ रह लोल नहि बजो जादा हम कहलहुँ गिरथाइन लोल बड़ जकाँ रहे। गिरथाइन जकाँ भर नीक गाँव के बात कहै चुगली छी तऽ केने अहाँके- फिरै छै नीक बात कहै छी तऽ हमर अहाँके बेटा नीक लगैए। छौरी मौगी करऽ लगलै या नहि कहै छी जेना कि किदोनी। झाँपल यौ ओ दुइये मौगी बेर तऽ उड़ल मौगी अहाँके किछु कह बेटा। की देलकै आइ तऽ ओकरा नीक जकाँ ससारबै आइ फेर ससारबै आइ धोची के जलमल सौतीन के बेटी के ससार अपना की घर के पसार, टेटर हमरा देख कोनो हमरा घर के मतलब टेटर नहीं देख हमर कथी पुतोह ले? की छै हमर बेटा की छै हमर अहाँ बेटा तऽ घरमे- बेटे छी अहाँ घरमे फोरन पड़त तऽ पटपटे तऽ सौंसे टोला के लोक जानबे करत बोलबे नहीं करत कहै छै किया नहि बोलत हमरा बीच में नहीं बाजल करी हमरा पुतोह के बीच में से कह दै छियै अपना पुतोह के अपना घर के सिखा लिअ, टेटर नहि देख कहत। हमरा अंगना घर नहीं जाय जइहे तू हमरा अंगना में कथी है कोनो देखै छी? चुगलैया सबके हम मना कऽ देले छी गे धोची के चलमर कोई हमरा घरे नहीं चाहिए तो हमरा तें पुतोह तऽ लग नहीं कोई नहि बैठसी जाइयो, अहाँके अंगना कोई ओही जाइयो। पुतोह से सबके बाप के लोन में हक बाबाई ओही पुतोह से सबके साय के चीरा पर हक बाबाई जकरा वहे हक बाबा पुतोह से से हक देत। वहे पुतोह से सबके वएह बाप के लोन में हक हक देत, अहाँके बाबाई छोड़ देत, आइ अहाँके। धोची के चलमर के आइ छोड़बै ने नीक जगह फेर सासरबै आ तू हमरा बीच में नहीं बाजी है से तू कहि दै नहि बाजियो कहै छै कि जहन रहतै तहन कहतै ने एक तऽ पाइ जे मनी ऑर्डर अबै छ से तहिया तहिया के तोँ रखह आँय आइ पूरा टोला मोहल्लासँ हमरा बात सुनबै छ हमरा आँय? कहिया देलकै पूछो ना बेटा के फोन कऽ के कमाई है कि की करे है उ ना जाने है कि हमरा कहाँ से देलकै तोरा नहि जाके देलकह हमरा सुनबैत रहै छी आँय? दुनू बुढ़बा बुढ़िया मिल तोरा नहि देलकह तऽ ई देलकै मोहल्ला के लोक सबके राम कहानी सुनेनाइ जरूरी छ रखले छी आँय? बक्सा में लऽ लिअ ने सबके जे जाके। कहै छै जे ससुर हमरा बेइज्जत करैया मारैया नहि कहबै चुम्मा ले हमर ससुर आ सास भरि दिन मानैत रहे रसगुल्ला तोरा तोरा मारलियै हन नहि एखन अरे तोरा थुरैया तऽ आब हेता आब तोरा तऽ आइ जे छै ने आइ नहि छोड़बौ ओ तऽ तुगी जे छौ चुगलिया मौगी ओ हमरा कहै छै 2-2 बजे रातिमे अहाँ ओहिठाम ये भाई बा कटनी कोन आयल छल हुआ जकरा कथलही है नीक जकाँ केकरा आँय? हम कहलियै? कुमार के छौरी से लेके आँय आ कहै छै जे रानमा समाज सब से तू बतियाइ छै गे घोकतन्नी आ तोरो हमरा लग कहलकौ, मरद हँ? तल नहि रहै छै तोरो कहलकौ आँय? कोइ अहाँके बेइज्जत नहि केलक हँ? हमरा तऽ हमरा करबे। मालूम यऽ हमरा आ ओ केलक। कुमार की छौरी सनिचरी हमरा कहैया पुतोह के मारै छियै भर गाँव ढिंढोरा पिटले के के कहू के बाप छू रे बाप कहबै के? नहि मारबै तऽ नहि कहबै कहबै मरबो नहि तऽ कहबो ही ना ए, हाँ। ले दे सोट सोट दे बुढ़बा दे बुढ़बा आ कोन बाजा आबै छौ से देखै कभी छी। कोन बोहर पोता पोती आबै बना ककरो आ गे धोछा धोछी बा हाँ। आ देखी अरे रे आ हमरा बचबै ला तोरा मन कर के तोरा बाहर हम बाहर हम हमरा बेटा के कमाई लेके छिहो बिहो कने छै तो बेटा के कमाई लेके आगे ब्लड प्रेशर के दवाई नहीं जो ना कोन दाई आबै छौ बेमारी हां रे हमरा बीमारी है हमरा बीमारी है मार एना नहीं माना बाबा छु घर के शिकायत बड़ा करै छै तो माने तऽ नहि ई कह तऽ नहीं कहलै जे मुद्रा लै छियै सए वाला कमाई हमरे तऽ आँय? पैसा में फेर कहै छै हमरे दैया तोरा नहीं दै छै ककरा दै छै गे? पूछियो ना तऽ सतीवा से मरकी वाला तोरा से नहीं दै पूछियो छै ना ककरा दै छै देखै छियै ए गे तू ते हमरा रोज होइ छै ड्रामा ओही पैसा हमरा ला बेटा के गाड़ पड़ै छै गए हगे बेटा के गाड़ पड़ै छै ए या तऽ एकरा खत्म कऽ दही आ नहि तऽ घर से निकाल खत्म के एकरा सुता के मकई जका बुढ़बा पीट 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 एकरा तोरा भी करे हट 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 एकरा टांग हाथ तोड़ दे एकरा टांग हाथ दै छियै एकरा बड़ मन बनि गेल छौ बड़ मन बड़ मन बनि गेल छौ हैं भर गाँव के मौगी छौरी सब जे चुंगला चुंगली रहिए से बनल जाइ छै करे जो पल्ला धो चाबो तोरा करे जो पल्ला धो के तोरा तोरा करा देबो तू की बुझै छै डर में मारिए दे जात देबो मारिए दे बुझले बेटा के हमरा कमाई लेने के कथी ला एना करै छथिन बताबो हो जाए अहाँ के बजावे नहीं गेलिए अहीं के लगा लाग हमरा घर में सुनुग रहल है सुनू रहल छै कल ए, अहीं दादी के कहलहिया ना हाँ, कहलिहिया हमरा कहै ये छै हैं? ए, अपना घर में हरिया चढ़ा काका ले एकटा बात कहियै हमरा घर में ई नाटक केलखिन ना करे देखै ना कहियो करे होबो करतौ तऽ हम होगा नहीं जाबो होबो करतौ अगे हमरा कहै छल 2 बजे राति में कथी ला हल्ला करै छी हमरा पुतोह के हमरा के छोड़ देलखिन हमरा के निकल लाजी दस निकल कविता को तो नहीं ते तू आग लगा देला कत्ता वाला ठुक से मिझाब आग लगा के ठुक से मिझाब मिझाब नाच भी तो लोग देखतो ना ए, तऽ नाचै छी अपना घर में नाचै छियै ना देखाओ ए, तऽ अपना घर में हम धोतिए खोलि कऽ नचबै धोतिए खोलि कऽ नचबै भाग ना तऽ झाड़ के मारबा गाड़ खोल के नाच के बोल के देखाबै छी व्यक्ति के देखाबै छी सब दौड़ा लाला की होइ छै की हाँ हम तऽ जाते छी कनिया लेकिन देखियो की होत तकर पर नहीं नहीं तो लुंगा खोल के घर में नचै छै हम जाइ छियै देखै ला अपना आँख खोल लिया जाइ छियै देखै ला बाप रे बाप कहू तऽ गाड़ खोल के लोक के देखबै छै कनिया दाढ़ी खोलि कऽ देखबै। बजावा दे गेलियै बजावा दे गेलियै नाच करै छै आग लगा के आग लगा के जा जा तऽ काने छै मुंह में झाड़ू झाड़ू घुसिया घुसिया मारै छै बजावा के छलियै वा बजावा के छलियै वा बजावा के छलियै वा हम मारबो तऽ छी हम मारबो तऽ छी मारबै जब मारबै देखिए थाना पुलिस से आगे है समाज ऐसा शांत रहू समाज कल्ला पहाड़ है ए हमरा कथी दन पर कल के थाना पुलिस डीएसपी एसपी आ कलेक्टर कहि दै छियौ सुनू इधर सुनू शांत रहू ना सब कहियै की जे दू दू बजे राति में नचैत रहै छियै नचैत रहै ककरो बजबा के छलियै ककरो बजबा के छलियै शांत रहू कि नहीं रहू दोछिया देखियौ शांत रहू हम तऽ शान्ते छी समाज से बढ़ के कोई नहीं है दुनिया में बुझलिए समाज कल्ला पहाड़ होय है नीचा पांच ऊपर परमेश्वर ठीक कहै छथिन अहाँ जे अपना पुतोह पर जे अत्याचार करै छै बेचारी हाँ, मासूम जुलूम पर सितम करै छै। जे अहाँ ठीक कऽ रहल छियै अरे अत्याचार कथी करै छियै सारा सारी अहाँ गलत कथी करै छियै अत्याचार करै छियै आइ यहाँ करै छै काल्हि दोसर करतै अहाँ शांत रहू परसू तेसर करतै तरसू चौथा करतै अहें सिखले तऽ सिखतै ना किया करै छी से पुछियौ ने महारानी से हमरा सौतिन के बेटी से बोहे के पोती से पुछियौ तऽ किया करै है हाँ? की जाने अपने अपने मारैत रहे दुनू हाँ, की भैया पैसा सुना। भेज दै बाप मारते हैं किया हाँ पागल भऽ गेलै हमर मर्दाबा ए, पागल भऽ होइए गेलै गया है हम। पागल। जब मारै छियै अरे, सौतिन के बेटी शांत के रहिए हम पागल हो गया पागल हो गया है। आ तू 1.5 फुट का है तो तुमको तुम पागल है तो पीटेंगे पीटिएगा हाँ ए, सार हमरा पीटना ना पीटेंगे नहीं ए, हमरा शांत रहू। सार ए, कमर के दे छौ हमरा देख लियौ। चुट्टी परेशान कऽ दै छै बुझली अहाँ सब सारा सारी ए, शांत रहू सारा सारी नाइंसाफी करै छै एहि महिला के साथ तऽ इहो बारह केकरो दिन बेटी का है घरे देख मौगी घरे आउ मौगी के लऽ जाउ हम किया लऽ जायब ना लऽ जाउ ने किया लऽ लऽ जायब? जाउ तऽ बियाह अहाँ सब गलती करै छियै अहाँ पर पनिशमेंट होत जे सोच लिया नहीं तऽ गांव से अहाँ दुनू के बारल जायत गांव से बाहर निकालि देब हमरा नहीं घर बियाह के पाइए घर के है। सोच रहू नहीं, हमरा तो कथी गलती गलती केना नहीं है आपको गांव से बाहर देंगे दुनू के छो तोरा से त नीक फैसला सुनबै छै ई हाँ चुप छुरछुरी झगड़ा भैया। तऽ करे लेकिन बात के समझावे ले समाज होय दुनू घर के आबाद करे के लेल बर्बाद करे के लेल नहीं होय है देखियौ बौआ बात एहन छी एहन छी कि बात हम समझलियै नहि समझलिए केना नहीं देखियौ अहाँ जे एना करै छियै देखियौ तऽ सब घर में ना हेतै देखियौ बात अहाँके एहन समाज छी से बारल जे छै। हमर बेटा मनी ऑर्डर पठाबै छै की जाय लगै छी तऽ चौक पर बैग लेके पहुँचाबै जाइ छी तऽ 500 300 हमरा धरा दै छी माय गे राख तऽ राख लै छी बेटा छी की मनी ऑर्डर जे करै छै एहि सौतरे के बेटीके पठबै छै लेकिन ई मानऽ लेल तैयारे नहि देते छै तब ना हम अहाँके देब हम कहै छी ना कि हमरा नहि तऽ भेजले रास्ते में दिला जाइ छै कि दक्षिण में बहुत पता खा जाइ छै कि दक्षिण में खा जाइ छै अरे शांत रहू ना कहियौ तऽ हाँ काम से ठीके कहै छै नहीं अहाँ एना नहीं सुधरब जाइ छी पूरा गांव में हल्ला करे ला तकर बाद पंचायत सुनू बैठबै ना, छी सुनू ना, आ तकर बाद अहाँके बर्बाद भात पानी सब काटि देब चल बहन के जिसिया के तरह के ले जाएंगे मंगला बौआ अहूँ आब पिता गेलियै देखियौ होइत रहै छै की रे एने ई मारा बौआ तोरा जब नहि बाजऽ अबै छौ तऽ टुक टुक किया बजने रहै छै कहै छियौ ने हम जिन्दा छी अखन बात एहन छै कि हमर बेटा मनी ऑर्डर एकरा पठाबै छी तऽ बात देतै तऽ की भऽ जेतै कि हँ हमरा हय कनि अहाँके पैसा भेजबै घर वाला भेजते रह त हम नहि कहतियै देखियौ अभी झूठे बजै छी झूठ किया बजतै बेचारी पैसा देतै तऽ कतऽ मुनि के रखतै कोठी में अच्छा, बक्सा ठीक में छै। मुनि के रखतै हम पोस्ट ऑफिस में जाकर जे छै ना आ बैंक में पता अहाँ सब करबै। सरासर यहाँ तऽ सुनू ना। ससुर भऽ गेलियै मर्द भऽ के हाथ उठाबै छै महिला ना, ना, पर सुनू। 51,000 रुपया दंड लागत बुझलियै बौआ ओना कहब तऽ 500 रुपया 51,000 दारू पियै लए दऽ देब लेकिन ई सब नहि करू अच्छा ठीक है बात खत्म करू ओ तऽ बुझियौ हम सब छियै तऽ समाज में नहि लऽ जाबै बात सब कते पर झाँपि दै छी लेकिन एहन हरकत फेर दोबारा नहि करबै ना ना दऽ दियौ बौआ लाठी दऽ दियौ छुरछुरी बौआ लाल चाय पी ने लिअ तऽ जायब नहीं ठीक है ठीक तोरा तऽ हम एक दिन देखबे करबो चल हाँ आब नहि किछु करबै नहीं नहीं ज्यादा की करबी भोज पानि काटि देतै तऽ सब दिन लए कटा जाइ छै ने बुढ़बा मरबही तऽ कोनो हाथ धोए नहि अतौ ताहि लेल कहै छियौ टपा टपा नहि बाजल कर आइ हमर बुद्धि खुलि गेल चल।